हाँ मैं कते देर लगा देला तू आबै में। कहाँ चलि गेल छली तू? मैं तू यहाँ ने कोने चली जालन लाते त खाना बनते उहे जालन लगा चले गाछी कितने बौएलिए कते बौएलिए पूरा गाछी बौआ गेलिए लेकिन कतू ने जालन मिले। तकर बाद याद देखी कन बे जालन काट काट के काट काट के तकर बाद आनली और हां भीजो गेलु छपा पूरा भीज गेलै। देखी त मन तन खराब भ जेतै एना में। कहाँ त की करबी बेटा, की कर सकै छी? अरे एकरे त गरीबी कहै छै ना। गरीबी चीजे एहन होइ छै जे कि इंसान के एक रोटी खातिर दर दर भटकऽ पड़ै छै। और न जान अमीर सब त हर दिन कतेको रोटी कचरा में फेंक दैत होते हर दिन, लेकिन गरीब के वह रोटी ला भटका पड़े छै। खैर कोई नहीं, अब चल ला ना, अब झाड़े ले लो ना। हाँ तो जाइ छी हम। मैगे हाँ खाना कुछ नहीं बनेली? कहाँ बनेलियै हाँ? झाड़न तऽ छलैये नहि तऽ कतऽसँ बनेतियै हम? आब झाड़न लऽ कऽ आबि गेला तऽ आटा छै कनि घरमे, जाइ छी ओकरे रोटी बना देब आ नून तेल के साथे तू खा लिअ। किया तनकाली नहीं है कुछो? कुछो नहीं रे बाबू, कुछो तरकारी तीमन नहीं छै ना चाउर छै, बस तनिक सा आटा छै। जाइ छी ओकरे रोटी बना देब आ हमर बेटा नून तेल के साथे खा लेतै। ठीक छै माय, तू बना जल्दी छन लोटी आ हम नून तेल जले खा लेबै धाइ छिन के। ठीक छै, भूख लागल या माय, जल्दी बना बना, हाथ पैर धो दै छी। बरसात में जे है पूरा बथान के माल जाल के बथान सब कादो कीच से जे गिज गिज करै है, गिज गिज करै है। ताहि दुआरे गाय के जे है पोखरी भीड़ पर बान्हि एलियै हँ जे कादो में क्या कलिया रहतै का गलीज में बैसल। आ तब तक ये कुटी काटी कटै छियै, नदिमे सानी पानी लगा देबै तब जाकऽ जे ओकरा खोलि कऽ लेबै आ तब खुएबै पिएबै। देखै छियै बकरी से डिरिया रहलै हँ। आइ बकरियोके पत्ता तोड़ि कऽ लबै पड़तै कटहरके। की कहै छी अकेले कहाँ कहाँ करू। आ हमर पुतहु सबके कोनो माने मतलब नहि, जे बुढ़बा खेलक कि नहि पीलक कोनो धन फिकर नहि, खाली खट खट कऽ दियै बुढ़ारीमे, खट खट कऽ दियै बड़ चिक्का। एक बेर नहि पूछे जाओ भैया बाबू। ना ना गल लगे छिया दाई पूछा पूछा की बात है गे? आय की बात है? बस अनाहिते कहले बाबू। अचानक केला जे फोनो न करती जे बाबू अबै छिया। आय आय अचानक केला की बात है बउआ? सुना ला बात कुछ एहन छै कि कोन बात, कोन बात कह बुझा बाबू। पता नहीं तोहर पाहुन तो कल दिन से फोन फान नहीं करे छथिन। हाँ अब पैसा कौड़ी एको रुपया नहीं छै घर में, खाए खाए भाई आफत या साँझ खाइ छी तो भोर ला खाइ छी, भोर खाइ छी तो साँझ ला। आम के महीना है तोहर ना आम ला जिद कलकै ओकरा आम खरीद के दऽ सकलियै, एको रुपया हमरा हाथ पर नहीं छै। तो कहलियै जाइ छी कनि भौजी के कहबै तऽ किछु तऽ मदद कऽ देती ना। की कहै छै दाइ, वृद्धा पेंशन जे उठा कऽ लबै छै ब्लॉक से ओहो पेंशन ला मारि कहैत रहै जे हमरा दिअ हमरा दिअ। आ बुझी आ नहि देबै तऽ हमरा घरमे खेनाइ पिनाइ से बंद कऽ देतै। अहाँ बाबू तऽ हमरा मदद नहि करतै? दाइ एहन बात है तऽ चल चल हमहूँ कहबै तोरा भौजाइके जे हमरा बेटीके किछु मदद कऽ दियौ। ठीक दिक्कत अभी चलि रहलै हँ, घरे कहबै तब ने तकर बाद ने कुछ होतै। आब चल आ बेटा चल चल चल। आइए अहाँ जखन ब्याज वाला पैसा लेलियै तखन अहाँके मोन लागल। आय अखन जे पाइ हम मांग रहल छी तऽ अहाँ नाकी नुकी कर रहल छी। आय कथी छियै? हमरा पैसा चुपचाप से आके दऽ दिअ, नहि तऽ हम छोड़े वाली नहि छी, कहि दै छी। ठीक छै राखै छी। पागल सब कहाँ कहाँ से लोग सब चलि आबै है से नहि जाय। आँय जखन पाइ लेबे के रहै तखन चुपे चापे आके लऽ जेतौ, आ मांगैत कालामे हमरा मुँह दुखाइतो। एना कही लोक कनिया मामी ये मामी ये मामी ये मामी भौजी गोर लागै छै। मामी किया मुँह फूले ने छियै? गोर लगै छी। की भेल कनिया? इधर आबू इधर आबू। कहलहुँ की कथी बेटी के है अखनी बहुत दिकदारी चलि रहलै हन हमरा बेटी के ससुराल बुझलियै। लम्हान जे एको गो पाइ कौड़ी नहि हमरा पठबै है, ताहि दुआरे जे है किछु पाइ कौड़ी से मदद कऽ दियौ हमरा बेटी। एक बात कान खोल के सुन लेथिन, हिनकर बेटा 16 रुपया हमरा कमा के नहीं दै छल जे हमरा से ही मांगे छथिन घड़ी घड़ी। आ हिनकर बेटी आ हिनकर नाती कथी छै, अहाँ सबके कतौ भीख नहीं मिलैया जे बेरी बेरी चलाबै छै नैहरा में भीख मांगेला? आँय एहन बात अहाँ किया बजै छियै? एहि बेचारी के लैहर नहीं है, आँय एकर भाई भौजाइ नहीं है तऽ परू एहन बात अहाँ बजै छियै। लैहर छलै पहिले जहिया ई कुमार छलै, आ जहिया से हम शादी कऽ के एलियै ना तऽ ई घर के मलकिनी हम छियै, जे हम करबै से होतै। कहाँ कहै छी कि अहाँ मालकिने छियै? अहाँ मालिको छियै, मोख्तार से सब छियै अहाँ, लेकिन बेचारी दुखियारी हमर बेटी अपन जे ससुराल से भटका लेले हँ, दुख तकलीफ होइए खाए पियैमे, तऽ किछु पाइ कौड़ी दियौ जे अपन परिवार चलेतै। हमरा पास पाइ कौड़ी नहीं छल, पाइ कौड़ी छेबो छलै तऽ ब्याज पर लगेने छियै। अखन ब्याज वाला से बात करियै, उ पैसा देतै तब ना। हमरा पास पाइ कौड़ी नहीं छल, आ जादे एते दिक्कत होइ छल तऽ कतौ से कर्जा लऽ के दऽ देथिन बेटी के, सम्भालैत रहथिन अपना। नहीं भौजी तेकर कोनो जरूरत नहीं छै, कोई बात नहीं बाबू छोड़ दो, जब नहीं भौजी के पास तो कहाँ से देते? ये केना का छोड़ दिए है? आँय सबटा वृद्धा पेंशन हमर छीन लै है का, हम रखै छी देही में ही चलते। अब तू ही एला तऽ तोरे जे है 200-400 रुपया हाथ में धरा दितियौ, सेहो पाइ कौड़ी लऽ लै है, आ अखनी मंगै छै कोइ हमरा पास नहीं है। आँय ई कोइ बात भऽ गेल? बेटी खाली हाथ जेतै तऽ। एक बात सुनथिन हमर, हिनका पेटो भरि के खाना देबन आ ऊपर से हिनकर बातो सुनबन। एते ज्यादा अनफिट लगै छै ना तऽ बेटी साथे चलि जाथिन, रहथिन बेटी हियाँ, हमरा हियाँ रहै के जरूरी नहीं छै हिनका। केहन बात करै छी, हम अपना घर लऽ जेबै तऽ कहाँ से खिएबै? अरे अपने दुनू मतारी बेटा दिन खाइ छी तऽ राति लऽ झकै छै, राति खाइ छी तऽ दिन ला, बाबू के कहाँ से लऽ जेबै? और हमरा कारण बाबू के कोनो बात नहीं कहियो, कोई बात नहीं, हमरा नहीं चाही कुछो, जेने एलियै तेने हम चुपचाप चलि जाइ छी। अहाँके प्रणाम करै छी, जेहे पैरे एलहुँ ओहे पैर अहाँ निकलि जाउ एतऽ से, हमरा नहि अहाँ सबके एहसान चाही। ओनाहु हम टेंशन में रहै छी दिन राति, कहाँ कतऽ से चले तऽ भीख हाँ हाँ अहाँके या तऽ भाय बाप तऽ ओकरा परिया कऽ रखबै जे मांस मंगा दै छै, मछली मंगा दै छै। देल लुकल छै आँय हमर जेकरा बेटी दल बजा पर लेली उ एते अपमान केलको, आते ये तू ठाव छै। बाबू चलै छियै, की करबै, हमर किस्मते में लिखल छै सबके ताना वाना सुननाइ, कियाकि अभी हमर दिन खराब चलि रहल छै ना, गरीब छियै ना हमसब, ताहि दुआरे भौजी के बात के तू नहीं बुरा मानिहा बाबू। कहलियौ नहि चलै जाय, छी। हमर तऽ बस से नहि चलै है घर, कोइ नहि बात तऽ हमरा पास जे पाइ कहि रही तब तऽ अखने निकालि कऽ दऽ देतियौ हम तोरा। बाबू बस तू अपन ख्याल रखिहा, नीक से रहिहा, दूगो बातो कहता तो सही नहीं मुँह लगैहा, नहीं तो 4 गो बात सबके सामने कहे तो नहीं निक लगता, ख्याल रखिहा अपन। ठीक चल है बेटा। चल जा जो चल। हे भगवान, केहन हमर पुतोह भऽ गेल से नहि जाय, ई हमर राजपाट, हमर सम्पत्ति, आ से हमर बेटी एतऽ से जे है खाली हाथे चलि गेलै। आ बेटी टाटी बेचारी दुखे अबै है नैहर, आ से देखियौ हमरा पुतोहके एकटा रुपया आनि देलकै ओकरा, एकटा रुपया से मदद नहि केलकै।